काटा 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 बाबू तुलसी फूलक धान ओ बाबू। हाँ बउआ। अरे काटा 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 बाबू तुलसी फूलक धान, आ धान बेच का गहना गढ़ेबै, धान बेच का सोना गढ़ेबै, बऊ के छै सुनकान खाली काटा बाबू धान। अरे बा, गहना गहराबै छै बहू के। बुझाक हम सोचने छै बाबू, हाँ। सबटा धान काटि के झाड़ि के आ सब धान के बेच दे के है, आ बेच के हम अपना बहू के इएह मोट के कुछ सोना के कान के बाली खरीद देबै। हो रे भैया, तू बेच के आ सोना के आ बाली के खरीद दै छी रे, हमरा जंगिया फाटल या से नहि खरीद दै छै। तोरा देख ले, देख ले, घुमि के फाटल छै कि नहि फाटल छै। ओह, तऽ एतऽ तऽ सबके रहै है कन जंगिया फाटल। अंदर में नहि फाटल छै रे। अंदरो में फाटल है। अंदर से फाटल। बुझा तोरा चलता बाबू, लेकिन ये अपना बहू के नहीं कान के बाली खरीद देबै तऽ फेर हमर बहू हमर रिस रहतै। ओ रे बहिन जी, तू जादे बुझै छी ने रे, खाय पर अथी छौ, एक एकटा बिछै छी तब ने खाय छी। से तऽ सही बात। हाय, महिला सबके की छै, फेंक दै छै कतौ। सही बात कहला। उपजाबे में कते आइ काल्हि के मेहनत लोक लागै। सब की करे है कन, टोकना के टोकना उसैन ले है भात, आ भात उसनला के बाद जे खाय है से खाय है, आ जे बच जाय है से जाके नादी में फेंक दै छै। जकरा उपजाबऽ पड़ै छै तकरा घाव ढिल्ला भऽ जाइ छै उपजाबै में। किसाने एगो समझै छै कि केना अनाज उपजै है। आँय, एक एकटा अन्न उपजाबै में कते मेहनत लागै छै, आ लेकिन घर के घरनी सब उसैन उसैन के फेंकलक। कते मेहनत लागै छै, खेत जोतबऽ पड़ै छै, कादो करऽ पड़ै छै, खाद दिअ पड़ै छै, है, आ नहि ते उपजै छै। से तऽ सही बात हैं, कहला। कते पूंजी सही लागै बात छै। कहला। दुनू बापुत मिल के देखै छ, भूखले प्यासले हैया खेती में लागल छी धान काटे में। आँय, की कते कहब? सवेरे एलही हँ, आ हाँ। सेब के काटि के जमा करबी, झाड़बी, आ तब घर जेतै। की करबाक बाबू, लेकिन बहुओ के तऽ मानदान करनाइ जरूरी छै ने। हमरा कनिया के कान सुना है कते दिन से, कहलकै एगो कान के बाली हमरा सोना के गढ़ा दे, ताहि दुआरे बात कहि देलियौ। गढ़ा दी रे तू सब चीज ओकरे कनिया पीछे, जे कतौ से गुलाम बनने ओकरे पीछे रे। बाबू ई सब बात छोड़ा, ई सब बात करै छै। देख हम अपना कनिया के कखन कहि के एलियै से ये दुनू बाप तेला खाना लऽ के आयब, खाइक लऽ के आयब, आ से देख अखन तक नहि एलै। कते लेट भए गेलै हमरा, खाना उना बनबैत बनबैत ई बेर हो गेलै, आ धान कटैत होतै, गोसाइतो होतै, जब भी खाना नहि ले कऽ एलै। की करियै, हमरो घरमे कनका काम धन्धा रहै छै, घर करऽ अङ्गना करऽ करिते करिते तऽ हम थाकि जाइ छी। ओहिमे खाना उना बनेलियै, नहेलियै सोनेलियै, आ तब जाकऽ खाना लऽ कऽ जा छियै। पिनकैत होतै सीधे धान कटैत होतै, तकैत होतै जे खाना लऽ कऽ आयल कि नहि आयल। आ ई नहि समझै कि लेडीजके केगो काम रहै छै घरमे, 20 गो काम धन्धा करे पड़ै छै। काटा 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 बाबू। काट ने बौआ, जमा करै छी, काट ने। देख तऽ सुनै छियै? एलियै यै? हाँ एलियै, लिअ खा लिअ। बुझियौ देखियौ, आ ये अहाँ कतऽ लेट लगा दै छियै एते? आँय, अहाँके कखन कहलहुँ खाना सब लऽ कऽ आबै लए, बुझबे करै छियै हमसब एक भोरे भोरे एलहुँ दुनू बाप। ओकरा कोनो चैक रहै छै कखन खेतै नहि खेतै? अच्छा हम घरे बैठल नहि रहै छियै, बैसा, बैसा। हमहूँ घरे कामे काज करै छियै। जा। खाना बनेलियै, नहेली सोनेलियै, ओनाहिते चलऽ पूजा पाठ केलियै तब एलियै। हाँ पूजा पाठ करनाइ जरूरी है, पहिले खाना खेनाइ जरूरी है कि पहिले पूजा पाठ? आँय, अहाँ पूजा पाठ करितहुँ अपन एतऽ से जैतहुँ तब। हाँ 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 जैतौ तब। दियौ, 12 बाबू बजे के में जेबै तऽ 12 बजे में हम पूजा पाठ की सब करबै। बनेलियै? तरुआ बनेलियै ये? हाँ भात बनेलियै, दालि बनेलियै, दूगो तरुआ बना हाँ। देलियै ये। बढ़िया केलहुँ, बढ़िया केलहुँ। दी, दियौ, दियौ, दियौ बाबूके। बाबू, हाँ। ले, ले, खा, खा, लाओ, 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 पानि लाओ। आ ले बाबू, आ ले, ओने। हाँ। अहाँ खेलहुँ? नहीं अभी हम नहीं खेलियै, अहाँ सब खा लेबै तब ने खायब। खा बाबू, खा। ये की कहै छी? अहाँ चलू ने उन्नी खा लेब। केम्हर? उन्नी चलू ने। अब तो हम महकै छियै से, अब तो नहीं खेतै से। की बात है, कन कोनो बातो छै? अरे कोनो बात बतियाए के छै तऽ बाबूजी के सामने में अहाँ के बता दू। तऽ बात करे में की या? आ कोनो चीज घटैया तऽ हमरा लग आबै छी। हाय, आ बात करे में जाइ छै साइड में। अरे उ बात नहीं, पर्सनल बात करे के छै। चलू। कोन पर्सनल बात करे? चलू ना उन्नी खा लेब। अच्छा चलू, चलू बाबू। हाँ। आबै छियै, कनी कनिया पर्सनल बात करथिन हमरा। तऽ हमरा लग नहि बतिया सकै छै? कोनो बात होइ छै तब बतियाइ छै, अखन बात करे में की छै? बाप के यलुआ 440, तू तऽ और अथी करै छह। हम महकै छियै रे, से के अथी करै छै? ये बतिया, बताओ की बात है? बाप रे बाप। अरे हियां पर बतियावे वाला बात रहते तब ना ता पर बतियबै आँय? चलू। चलू बाप चलू नहि करैत जाय। रहै छी। आओ आओ, आता बतिया। आता पर बैठू। हाँ, कहू की कहै छी। आइए, अहाँके तऽ पते यऽ हमरा बियाहके कते दिन भेलै। हाँ, तऽ भेलै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? हाँ। ई अभी तक हमरा एगो धिया पुता नहि भेल यऽ। आँय? मरबै तऽ धिया पुता भाइ धानके खेतीमे लेबै? आँय गे, धिया पुता हेतै भगवान जहिया देथुन तहिया हेतै। आँय? कहिया हेतै? गेहूँ के महीना रहै छै तऽ गेहूँ कटनी में लागि जाइ छियै अहाँ, धान के महीना छै तऽ धाने काटे लगै छियै, हर महीना तऽ बिजिए रहै छियै अहाँ, तऽ हमरा बाल बच्चा कहाँ से हेतै? आँय, ओनाहि तऽ बरसै है बाल बच्चा। आँय, कभी समय दै छियै अहाँ हमरा? रे बौआ, की बातचीत केलही? हैं? की बातचीत केलही? बाप के आलू का की काल का बीच में बीच में घुसी आ जाए हैं? कोनो बात रहते तो तोरा बता दिया। तऽ बतेबी ना कि ककरा बतेबी? गार्जियन छियै तऽ ककरा बतेबी? हाँ, बता दिया अहाँ अपना बाबू के, गार्जियन हाँ। छै ने अहाँके बाबू, तऽ बता दिया। अहाँ से रहू घर, हम जाइ छी घर अपन। अरे भाई, देखक देखक तो। ए, बस पानी तो कम से कम लऽ जो गई। बुझा बाप के आलू तोरा के कल का बीच में आबेला से बतिया। चलू भाई, हैं? पूछि नहि सकै छौ रे तोरा से। कते पूछि सकै छ? जब की हमरा बातचीत कोनो करी? से ले जब। हाँ। देख, ई की बाजि रहल छै तू? ई की बात बाजि रहल छै? उएह बात ने हमरा कनिया कहै छलै जे अहाँ हमरा पर टाइम नहि दै छी। अगना में कौआ काठी ले कऽ अकेले हम बैठल रहै छी, एको रत्ती नहि मोन लगैत रहै। आ मर्दाबाके जे कहै छियै ये चलू ने घरे रहम, नहि, हम धाने काटम। कोरफुटा बजर खसबा हमरा कहियो नहि सोहायल मर के धरल, कहियो हमर दुख नहि समझे कि घरवाली के की चाही आ नहि चाही। नहि धान काटतै, गेहूँ काटतै, एतने तक रहि गेलै। बियाह केला करतै कोरफुटा से नहि जान। हम ने मंगला बुआके फोन करै छियै, हुनकरे बोलबै छियै। हेलो। हाँ डार्लिंग, की हाल? की कहू, हाल की रहतै हमर? अहाँ तऽ जनबे करै छी जैसन कुपतरा से हमरा बियाह भए गेलै, जे हमर किस्मत खराब भए गेलै। कोइ हमर दुख समझै एको रत्ती जे की चाही आ नहि चाही? कहाँ छियै अहाँ? कहाँ छियै? जाइ छियै एखन मॉल घूमे लए। मॉल घूमे जाइ छियै? हाँ। ये बौआ, हमरो ले ले चलू ने तऽ, हमरा अङ्गनामे बैठल बैठल मोन नहि लगैए एको रत्ती। अरे तऽ चलू ने, हमहूँ तैयार भेल छी, आब निकलबै। सच? हाँ। ठीक छै, तऽ हम आउ? आउ ना। आ कतऽ पर आउ? अरे ओ बन्हा पर आउ ना, बन्हा वाला रोड नहीं है, कचिया रोड? हाँ हाँ। ओते पर आउ। ए, ठीक है, ए, हम आबि रहल छी के। ठीक है। अब ओहि मर्दाके पता चलतै कि बहूके छोड़ि कऽ धान काटैके की मजा बुझाइ छी। अब तऽ हम जाइ छियै मंगला बाजार, मॉलमे घूमबै, शॉपिंग उपिंग करै, बर्गर पिज्जा खेबै, आरामसँ साँझमे अयबै। बाबू। हाँ बौआ। कहलिया की, हाँ। आब हमरा बुते नहि हेता काटल। किया आब हम नहि कनि हेतौ काटल? घर जाइ छियै, तू काटि लीह। हाँ। आ पुल्ली बना बना के आ झाड़ि दीह, बुझलह? हम घर जाइ छी। हम बूढ़ ने हम ही करियौ आ तू जबी घर? बाबू, बात एहन छै, हमर कनिया देखलक नहि, खाँकि दै लए आयल छलै, गोस्सा के चलि गेलै। आँय, आ किया गोसेलै से तोरा पता छौ? हमर कनिया कहै छलै हाँ। से यहाँ हमरा तऽ टाइमे नहि दै छी। आँय, झूठोमे बियाह कऽ के घरमे बैसा देलहुँ, आ जब टाइमे नहि देबै तऽ धिया पुता कतऽ से हैत? जइए होय के हेतै तइए ने धिया पुता हेतै कि अपना हाथ में छौ? बाप के यार, अच्छा से चालू तू तऽ बाजबे नहि कर। कथी ने बाजियो रे? इहे नहि होइ दै छह तब ने नहि होइ है। आँय? ओरे बा, हम ही ना हुआ दै छियै। जखन ते हम अपना बहू नंग हाँ ई करे लए जाइ छी, तखन ते तू उठा के हमरा लऽ आबै छह, बौआ धान काटे लए चल, बौआ कनि बथानी पर चली गोबर करसी उठा दी। आँय? आ तू तब छोड़ ने जो भाई, बौके लग हरदम रहला 24 घंटा। ले। से कह। कहलिया जाइ छियै, जाइ छियै, कनिया लग रहबै, टाइम देबै तऽ तुरते धिया पुता भऽ जेतै, बुझलह? जो तो जे मन ले तू से कर जो। हाँ। तोरा शौख नहि ह जे पोता एगो घरमे हुए? आँय? हमरो शौख ने छै आ धिया पुता जामुन खेले भाई। हाँ, तऽ ताहि दुआरे ने जाइ छियै, जाइ छियै कनि प्रोसेसमे। तू अपन काटि के अपन चलि अइह, हम चलै छियै। ठीक छै, जो तू। बुढ़ा सब काम हमरे पर छोड़ि दैया, कोनो चीजमे काम अढ़बै छी आ ताहिमे पीछे होइ छी। जाबे गतवन के पूरा कुच्ची नहि करबै ताबे हम जिबिया नहि करबै, बुझ। जब दतवन चिबाइए जेबै तऽ जिबिया केना करबै? जिबिया नहि करबै, ओनाही मुँह धो के खा लेबै, बुझ। कोइ देखलकै नहि ने। हमर इहे हंसे के कारण दूगो अगल का दांत निकलि गेल है, इहे हंसे के कारण। आ जब तक हंसै नहि छियै तब तक अथिए नहि होइत रहै। तऽ कोइ नहि, कोइ नहि हमर बात कोइ नहि सुनलकै। जाइ छी कुछ के बढ़िआँ से। बैठ गेलियै? हाँ। भैंस के पकड़ने रहू भरि पाजा के, बुझलियै? केता। गे दाय गे दाय, केहन जुग जमाना आबि गेलै। आँय, अरे अपना सैक से नहि मोन भरै है तऽ दोसर छौड़ा नौड़ा के बोला के आ बाजार हाट घूमे ला जाए। आँय, सैक हटे है कारखाना आ मौगी सब खोजले घूरे है ठेकाना। ते हम अपन बेटा के बजा के कहलहुँ हमर पुतहु के लऽ जाओ दिल्लीए में रखिए, एना हमरो पुतहु देखा देखी से बिगड़ जात रहे। खैर दुनिया कोई कुछ करो, कोई से हमरा कौन लेना देना है, हमर बेटा पुतहु ठीक है ना, बस ओहे से। अरे बहिनी, कहाँ कहाँ नहि खोजलियै, आँय नहि घर पर हमर बहू छलै, नहि बाध बोन में देख रहल छियै कतौ। आँय आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? गे बमापुर वाली बुढ़िया। के चुना ललबा? अहाँ की बात? कहलियै कुबरी बुढ़िया हमरा बहू के देख ले। फेर हमरा कुबरी बुढ़िया कहै? अच्छा। कुबरी बुढ़िया हमरा कोई जे कहै है तऽ हमरा छन सना दागि दै है। अरे हम तऽ टनाटन खाड़ भऽ जाइ छियै, पहिले नहि तऽ हमर कुबर नहि निकलल है। ओ से बात छौ? हूँ। नहि बात है जुबान पर कखनो कखनो कहाइए जाइ है, बुझलिही। कहलियौ हमरा बहू के देखले हन की? कहियौ खेती से तमसा पिता के चलि एलै। अब अङ्गना गेलियै हम तऽ अङ्गनोमे हमर बहू नहि छलै, आ तकबो करलियै पूरा गाँव घरमे तऽ कतहु नहि मिललै। की कहै छै, कतऽ चलि गेलै कोनो पता हे नहि चललै। रहतौ तब ना मिलतौ तोहर बहू। की भेलै? बहू तऽ देखी मंगला साथे गेलौ है हीरो होंडा पर बैठ के, दुनू एक दूसरा के पकड़ ले छलौ। अरे तोरी बहिनी, हमर बहू मंगला के मोटरसाइकिल पर बैस के गेलै? हाँ। बुझा। अरे हम जे देखली से हम मुड़ी घुमा लेली। अरे बहू नहि समरै है, बुझै छी कि जुग जमाना खराब है, तऽ बहू के घर में रखबी दाबि के से नहि, बहू के उसकैले छी कि घूम घूम गाँव टोला सब घूम। हे भगवान, केहन हमर बहू भऽ गेलै। आइ हमरा यह छै छोड़ि के आ ओहि मंगला छड़ा साथे मोटरसाइकिल पर कतऽ गेलै घूमै लए? आइ बुझ, अरे जकरा से नहि रहै से नहि दोसर छड़ा मर्दाबा के खोजने घुरै छै, आ जकरा से रहतै या छै तऽ ओ दोसर मर्दाबा छड़ा साथे घूमतै? आइ रे चुनालाल, हमर बात मान, बहू के शासन क के रख आ बहू के चाट के घर में रखी, खुला उदाम में नहीं छोड़ दही। बस बस काकी, सही बात कहला तू। अब हम एना कऽ के लगाम नहि कसबै अपना बहू के जाइ जे तसमस नहि चलै देबै। मजा आबि गेलै ने? हाँ ये मंगला बाबा, कते मजा लिए होटल में चाउमीन चाट जे खेलियो। अहाँके तऽ बुझियौ अपना हाथ से खुएलहुँ एते तऽ बुझियौ। तोर बहिनी ई मंगलाक साथे केना केने या मौगी? आँय तोरी बय से कोइ आ ओ दोसर के साथे हाँ ई करबे? आँय रुक, अखन ते बतबै छियौ। आ ये मंगला बौआ, हाँ। एक सीट पर दुनू कटन बैठ के जे फिल्म देखली, कते नीक लागै छलै। मजा यौ। आबि गेलै ने? हम तऽ चाहै छियै एनाहिते हमरा साथे अहाँ फिल्म देखैत रहू, की एंजॉय करबे तऽ रहब मॉल रे। सही बात बात, सही बात, सही बात। पक्का जा जा पक्का जा अहाँके से हैं? अरे तोरी बाप रे बाप रे, देखे ना, के ना, बहु हम आ घूमे भी तू रे। गए बता दे। ए, किया बच्चा तो करिया के जा। किया मारै छी रे? हाय छोड़ा दा। हाय हाय चला बाबू। अरे छोड़ा। किया मारै छी? पूरा बात कर दे तू बात। ए ए ए साल के देख आई एहि मर्दबा के के कहि देलकै? भाग गेलै। की बात छै रे? ए, तू जो तोर तऽ गाड़ी छेबे छौ ने या तऽ बाप के यंगवा 440 तू कथी देखो, बाप के देखो। आलुआ ने तू छोड़ा देलक? हाय ओकरा भगा देलक ने तू? हाय की बात छलै से? के बात छलै? खाइ कोइ उ ने भागि गेलै। आ ई मौगी कहाँ गेल? ई मौगी कहाँ गेल? गे गे मारि देबौ आइ। मारि दे, मारि दे, मारला से बाप की भऽ जेतौ। मारि देबौ तोरा आइ, आइ खून छोड़ पी देबौ दिले आइ। रे, छोड़ खून दिले। पी देबौ। कथी के अब खून कथी पी छोड़ दियहु? की बात छै से बाजै तऽ की होइ छौ? बाजैत कथी हौ? आँय, बहु हमर आ घूमे तऽ दोसर मर्दबा एकरा आँय, बाप रे बाप, एहने होइ छै गे? कथी होइ छै यहाँ? आँ, गेहूं काटथिन गा, धान काटथिन गा, बहू के कथी चाही नहीं चाहिए कहियो ने कुछ पूछलखिन? गे तोरा कोन चीज में दिक्कत देलियो गे? हर चीज के दुख है गे, हमरा घर खेनाइ में। में, पिनाइ में, ओढ़ावा में, पहनावा में कोन चीज में तोरा हर दिक्कत चीज के तऽ पूर्ति करते। अहाँ जब कथी सबटा खिबै छियै, पिबै पूर्ति छियै? करबे करै छियौ तब तोरा कथी के कमी होगे? आँय, दोसर मर्दबा के साथे तू किया जेबे? खाना पीना से जानी, कपड़ा लत्ता से हो जाए, लोग बियाह शादी कैला करे है? आँय, घर ला के साथे रहेला। हाँ ई कली बोली बतियली, कहूँ घूमे फिरे गेली, मगर अहाँ के ना एगो बाल बच्चा अभी तक नहीं भेल। अहाँ के ध्यान है केरा बाप के केरा धिया पुता होता नहीं होत? आँय बुझी कथी अरे बुझी? छोट सन बात खातिर तू दोसर मर्दबा के सहारा ललभी? हाँ तो जेबे नहीं दोसर मर्दवा दे रे। बुझ। आँय? बाप रे बाप, तू तऽ नाक कान कटा देबे गे, गे कुलक्षणी, नाक कान कटा देबे। कथी नाक कान कटबै छियै? जे ठीक देख छियै उएह करै छियै। कथी ठीक करै छा? तऽ जे देथिन एगो बच्चा और देथिन नहीं हमरा आ हम किया दे किया देब ये देता ही ना तोरा ना हो जल रे हाय खाली विवाह केला कत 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 से देखी कत से दिए हाँ? कखनो हम बहुनंग बैसै छी तखन कहै छै बौआ चल कनि हमरा साथे झड़ा फिरे ला हम जाब कनि पानि पकड़ने रहिया तऽ राइतो के हमही कहै छौ चलै ले हर बाप राइतो के तऽ उठाइए लै छह बौआ बथानी छै। पर डर होइया चल बौआ कनि हमरा लग रहिया हाँ? ई छै जखन जखन तऽ तू हमरा लऽ जाइ छह काममे फंसा दै छह तऽ हमरा कखन टाइम बचै हम बहुनंग बैसियौ हाँ? कतऽ से धिया पुता दिए हाँ? तब ने दोसर मर्दाबा के सहारा लऽ ले एक बबी आ दोसर चारा मर्दाबा के साथे मोटरसाइकिल पर बैस के जाए हाट बाजार कर ले दी गो तो देखू जे गलती भेलै से भेलै आब से नहि एहन गलती करब हम नहि करब हे अहाँ जएह कहबै सएह हम करब बुझलहुँ जे काम से करबै ना अहाँ तासे गेहूं खेती ना हमरा देबै धान काटे गेहूं काटे अरे धान गेहूं काटे जाइ छै आदमी समय देखै छै तऽ घरवाली के साथ रहे खेतो बाड़ी करै छी ई नहि कि भरि दिन भात खेते में रहबै सही बात कहलहुँ अहाँ सही बात कहलहुँ लेकिन एक बात के एखन तो शक भऽ रहल यऽ दोसर छौड़ा मर्दाबा के साथे यहाँ घूमै छै हाट बाजार अब तऽ एकेटा बात पर शक भऽ रहल यऽ उएह बात भेलै कि खेती रहतै हमर आ धनिया के बिच्ची कोइ छीट के चलि जेतै रे भाई हमरा पर तू शक करै छ रे बाप रे चलुआ तोरा पर कथी लए हम शक करबह आँय तू हमरा बहु लग जाइ छह जे जाइ है तकरा पर ने शक करै छियै आँय? तखन तू ककरा कहै से कह बाबू तोरा नहि कहलियै ओहि छाड़ा मंगला के कहलियै लेकिन तू भगा देलक खैर कोई बात नहीं गाड़ी भऽ गेलै ने एगो गाड़ी रहतै अंगनामे पड़ल जा और अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर सब्सक्राइबर बाबू सही बात नहि हमर कनिया कहलखुन आँय यौ सरकार शादी बियाह करै छी तऽ अपना घरोवालीके पास समय दियौ टाइम दियौ तकर बादे घरवाली अहाँके मानदान करत आ तकर बादे अहाँ लग टिकल रहत आँय आ नहि समय देबै नहि ओकर शौख मनोरथ पूरा करबै तऽ एनाहिते हैत जेकि हमरा घरमे भेलै हन हमर बहु छोड़िके हमरा आ देखलियै दोसर छड़ा मर्दाबाके साथे हाट बाजार घूमय लगलै एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ कामके साथ साथ अपना परिवारोके अपन देखभाल करियौ समय दियौ।